बुझलहुँ? हँ। जते कोबी दऽ रहल छी सबटा बेच कऽ आइए आब, हिने के ओ घुमा कऽ घर लऽ कऽ चलि आयब, बुझलहुँ? बुझलियै। बड़ा दिकदारी छै पाइ रुपैआ के, एकोटा रुपैआ घर में नहि, राशन पानी घर में आय। राशन पानी नहीं है घर में? कुछ नहीं छै आय। ओ तऽ चाउर के आटा नहीं पीसने, तें दुआरे राति रोटी बनेलियै हन। आब जाकऽ लऽ कऽ एबै तब बनतै, ओना नहि बने वाला है। ठीक छै, बेच के एबै ने तऽ मंगा लेब राशन पानी। हाँ, और एकटा बात आरो, कोबी सबटा बेच लेब, और हाँ जे ग्राहक जेहन मिलत तेहन दाम लगेबै, ई नहि कि सबटा एकेटा दाम धेने रहि जायब। किया 900 कऽ के बेच लेबै पूरा? हाँ, देखै छियै कोबियो खराब भऽ भऽ गेलै, सबटा सबटा कोबी खराब भऽ गेलै। अगर नहि बेचबै काटि काटि कऽ तऽ सबटा खेतेमे खराब भऽ जेतै। ए, कोबी लीजिए कोबी, बाजार से सस्ता कोबी देंगे, बाजार में तो महंगा देगा, हम तो सस्ता कोबी देंगे। आ एते देर भऽ गेलै, कोनो सब्जी वाला नहि अयलैया। आन दिना भोरे भोरे सब चलि अबै छलै सब्जी बेचै ला, आइ अतै कि नहि अतै से नहि जानि। सब्जी लिअ सब्जी, हरा हरा सब्जी। बुझि पड़े कोनो सब्जी वाला अयलै, जाकऽ ले लै छियै सब्जी उब्जी, नहि है घर में। हरा हरा सब्जी, बाजार से सस्ता सब्जी। सब्जी वाला। हाँ हाँ। गे my गे, झुनेलाल बौआ अहाँ यौ? हाँ भौजी। कहली केना दै छै कोबी? 60 रुपया कोबी दै छी। 60 रुपये? हाँ हाँ। यौ बस बड़ा महंगा कहै छियै, कहाँ बाजार में 60 रुपये कोबी बिकाइ छै? बाजार हाट जेबै ने तो पता चलत तीमन तरकारी के कते रेट छै। ये बौआ, हमेशा हम बाजार जेबे करै छी, कहियो बेसी दाम में बिकै छै, कहियो कम दाम में बिकै छै, मगर मिला जुला के देबै तऽ तब। गाँव घर में हम एते सुविधा दै छी आ तब ओ लै ला नहि चाहै छियै। की अहाँ सुविधा देबै बौआ यौ? आँय, अहाँ तऽ ठकि रहल छियै। आँय, 40 रुपये देबै तऽ दियौ 2 किलो हमरा। हम 40 रुपये नहि देब, 50 रुपये देब। लै के यऽ तऽ लिअ, नहि तऽ हम चलू ओतऽ से। आइयो बौआ, 50 रुपये देबै? हाँ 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 हाँ। अच्छा ठीक है, 2 किलो हमरा दिअ चिकन चिकन फूल। ठीक छै, दै छी चिकन चिकन। आइयो बौआ, एगो बात कहू, आइयो जकरा बाबूके नौकरी रहतै सरकारी तेकर बेटा बेचतै तरकारी यौ? आँय, अहाँ सबके पैसाके कोन कमी रहत? आँय, हमरा बाबूके तऽ नामे नहि लिअ, की कहू अहाँके दुखक बात। हाँ, एक नंबर के दोगला छै। आँय, हमर छोटका भाय नहि छै आ सबटी ओकरे दऽ रहल छै पैसा कौड़ी, की कहू अहाँके। 2 किलो भऽ गेल। गे दाइ, गे दाइ, केहन अहाँके बाबू होइए? आँय, सबटा पैसा कौड़ी छोटका छोटकी के दै है आ बड़का के नहि देतै। आँय, बेटा 2 गो है तऽ दुनू एक रंग है कि 2 रंग है? तऽ हमरा दीतै तऽ हम इएह काम करितियै, हमरा नहि शौक छलै, हमरो बाबू दीतै तऽ बैस के खैतियै। आँय, आ सबटी दै छै हमरा छोटका भाय के दऽ रहल छै सबटी, तो नहि झिट झाट में रहै छै। ठीक है बौआ, ओ अहाँके घर के मैटर अब अहाँ सब समझौ। कय गो रुपैआ भेल 2 किलो के? 100 रुपया भेल। 100 रुपैआ? हाँ हाँ, हमरा जल्दी दऽ दिअ। एहे दे देखो। और बेचैयो के छै हमरा। 100 रुपैआ हबे ली। ठीक छै, ठीक छै। हाँ, जाओ जाओ, सबेरे सकाल बेचू। जा। सब्जी लिया सब्जी, हरा हरा सब्जी। गे दाइ, गे दाइ, बुढ़बा केहन है? आँय, छोटका बेटा पुतोह के कमा कमा के दै है, बड़का के नहि दै, दुरंगा है ई बुढ़बा। सबके घर वाला के देखै छी कि काम काज पर जाय है सवेरे सकाल उठ के, आ ई हमर घर वाला जे है से एनी टाइम खाली कोने में घुसियाल रहे। आय बुझक तऽ दिन कतऽ से कतऽ गेलै, अखन तक सुतले है। आय एना में दिन दुनिया करतै, एना में दिन दुनिया करतै। ओ तऽ शुक्र मनाओ कि हमर ससुर कमाई खटाई है, ताहि दुआरे घर परिवार कहुना चलि रहल छै। आय एकरा पाके हमरा घर दुआर चलत? अखनते जाइ छै 10टा बात कहबै तकर बाद एकरा पता चलतै। ई कथी बुझै है? ई घर में बैठल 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 फरमाइशी करत रहे, फरमाइशी। ई देखा महाराजा के एते एते देर तक सुतल रहता, सुतल रहता। हाँ, एको रत्ती है। आइ, आइ, उठ त, उठ त, आइ, अहाँ के टाइम टेबुल के पता ये कि नहीं? हाँ? कथी सुते देना, कथी सुते देना, आइ? अहाँ सवेरे उठ के काम काज पर नहीं जतियै, काम काज पर नहीं जतियै, 12 बजे दिन तक सुतल रहै छै घर में। हाँ? अरे तुम सही में पागल हो, पागल हो। अरे जिसको बाप का नौकरी रहेगा सरकारी, हैं, उसको बेटा खटेगा दिहाड़ी। तुमको पता नहीं है। अरे जब मेरा बाप कमा कमा के देबे करता है, हर चीज पूर्ति करबे करता है, हैं, राशन से लेके फेयर लवली तक तुमको देता है, और तब तुम कहते हो हमको कमाने के लिए जाए, हैं? अगर दिहाड़ी खटने के लिए जाएंगे लोग क्या कहेगा हमको? दूसेगा, हंसेगा, कहेगा कि अरे बा देखो बाप के नौकरी छै सरकारी आ बेटा खटै छै दिहाड़ी, हैं? लोग हंसेगा कि नहीं? तुम ही बताओ ना। हाँ, तो लोग पगली, अरे तुमको दिमाग नहीं है? हाँ? दिमाग नहीं है रे? अरे जब तक बाबू का नौकरी लगा है, जब तक कमा रहा है, तब तक जितना हो उतना झोर लो रुपया है। अरे कमा कमा के अभी अपना दोनों गोटा के दे रहा है बाबू मेरा है। अरे कमाने वाला है, कमाने दो। जब नहीं कमाएगा तब तो हम जबे करेंगे, तब तो तुम्हारा मेंटेन हम करबे करेंगे हैं। अब वो नहीं तो हमरा से बेसी तो तुमको मानता है बाबू हैं। देखते हैं जो तुम ख्वाहिश, तुम जो भी कहते हो वो भी पूरा कर देता है छटाक सन हैं। एहि बेर जे सब्जी नीक जकाँ बिकेतै, हमर घरवला के बेसी कमैनी होतै तऽ कभी एगो कल करा दियौ, कियाकि पानी के बड़ा दिक्कत होइ छै। दोसर के कल पर से भरि कऽ लाबऽ पड़ैया। बर्तन बासन लऽ कऽ नहि जाइ छी, डरे कि किया दूगो चारि गो बात कहूँ कहि देत तऽ मुँह केहन भऽ जायत। पानि लाबि लै छी, अपने दूरा पर बर्तन बासन माजि लै छी। बड़ा दिक्कत होइत रहै नहायके सुनायके, कपड़ा लत्ता धोइके बड़ा दिक्कत। बाबूजी क्या बात है हैं? काली बिल्ली के तरह रास्ता काहे काट दी? बाबूजी केहन मना बात? किए हुए है ना, आखिर तुम हमको मत टोका करो। अरे हम हिनकर पुतोहु छी, कोई काली बिल्ली थोड़ी छियै जे एहन बात कहै छथिन। नहीं हो हमारी पुतोह, समझ गई ना? एकटा बात कहथिन, हमरा सबसे एते नफरत किया आ छोटका छोटकी से एते प्रेम किया? के ई जे छथि हिनकर बेटा जन्मल नहि छथि? आँय, हिनकर नहि छथि कि सौतेला छथि? हमारा बेटा नहीं, बेटा है बेटा, समझ गई ना? अगर अतबे खराब छलन तऽ किया नहि सूर्य घर में नून चटा के मारि देलखिन? आँय, किया नहि? तुम हमको बताओगी? तुम बताओगी? केना नहि बताबियै? हिनका सरकारी नौकरी छनि, जते पाइ रुपया कमाइ छथिन सबटा जाके छोटका छोटकी के दै छथिन आ हम सब कुछो नहि। आँय, हमरा सबके टुटली मरैया में छोड़ि देलखिन आ ओकरा दुनू प्राणी के लऽ जाके दोसर जगह घर बना देलखिन ओ कोठा के। आँय, हमरा सबके शौक नहीं है, हमरा सबके नहीं है क्या हिनका पैसा रुपया पर अधिकार? तुम्हारे दादा का पैसा नहीं है, हमारा कमाया हुआ है। हम जिसको मन होगा हम उसको देंगे, समझ गई ना? आ तुम लोग जो ऐसी हो, हाँ, इसी ठोर मुंह के कारण तुम लोग का भाग्य ही खराब है, समझ गई ना? हमर सबके भाग्य की खराब रहते? अरे हमर सबके भाग्य तऽ ई खराब कऽ देलखिन कि एकटा बेटा के ऊपरे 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 करै छथिन आ एकटा के पुछबो नहि करै छथि। आँय, कि हमरा के शौक नहीं है कि हमरा घर में सास ससुर रहता, कऽ धऽ के बनैती सोनैती ससुर के खिएतो, जब ससुर पाइ रुपया कमा के लेता दुनू के बांटि के दीता। आँय, हमरा के शौक नहीं? आँय, से नहीं, छोटकी पुतोह के लऽ के जाके कोठा बना देलकन, हमरा सबके इएह में छोड़ि देलकन। तो तुम लोग उसी लायक हो, इसीलिए करके इसमें हो झोपड़ी में, समझ गई ना? सुनथिन बाबूजी, कहले कुछ पैसा देथुन, बड़ा दिकदारी छै घर में राशन पानी के। पैसा दे? हाँ। पेड़ से झड़ता है पैसा, पैसा के लिए बहुत मेहनत करना पड़ता है। बोलो ना अपने पति को, मेहनत करेगा रुपया कमाएगा अरे तब समझेगा। वो तो मेहनत करते छथि, लेकिन तरकारी बेचै छै कते कमैनी होते, ओहिमे कते कमैनी होबे करतै। सुन लो। जे हाल लबै छै कमा के घर द्वार में उठ जाइ छै, एकोटा पाइ रुपया नहि बचै अरे छै। हम कुछ नहीं जानते हैं, आज के बाद हमको जब भी देखना टोकना नहीं, बिल्ली के तरह रास्ता मत काटना, समझ गई ना? बात करती है। हे भगवान, केहन हमर ससुर भऽ गेलखिन। एकटा एकटा माय बाप रहै है कि सबटा बाल बच्चा के लऽ कऽ चलल, सबके देखलक। आँय, आ लेकिन हमर बुढ़बा कते पाइ रुपया कमाइ, सरकारी नौकरी है, आ सबटा पाइ रुपया जाके उठा कऽ अपन छोटका बेटा और छोटकी पुतोह के दही। पता नहीं छोटकी मौगी की मोहनी मंत्र बुढ़बा में मारि देने है जे बुढ़बा ओकरे तरफ छै, हमरा सबके देखै लए नहि चाहै है। पापा जी कितना देरी लग गया आपको आने में? अरे आ रहे थे, रास्ते में काली बिल्ली जो है रास्ता काट दिया। लीजिए पापा, पानी पी लीजिए। ठीक है, पानी हम पी लेते हैं। कहें जो चुनालाल कहाँ है? सुतल छथिन घर में। सोया हुआ है? हाँ। अरे अभी तक वो सोया हुआ है, काम पर नहीं गया? अरे हम केतबो कहै छियै काज पर जाय ला तो उ जैबे नहीं करै छथिन। आँय, हम उहे से न कहबै, कहै छथिन कि से हमरा नहीं हैत काज कयल। अच्छा, उसको मतलब काम नहीं होगा किया हुआ। इस उम्र में हम काम कर रहे हैं, उसको जो है हाँ सुतनी का बीमारी रखा है। कहाँ है? बोलो बोलो। ए चुनालाल, कहाँ गेलो यो? चुनालाल, बाप रे बाप, किस किस को हम समझाए। इस उम्र में हम काम करके आते हैं, हमको सुतनी का बीमारी नहीं लगा हुआ है, लेकिन इसको सुतनी है। ए चुनालाल। हाँ, क्या हुआ पापा, क्यों इतना चिल्ला रहे हैं? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। क्या पापा आ गए? आ गए? काज पर। सोया हुआ था रे? आए? सोया हुआ था, काम पर नहीं गया? नहीं पापा, काम करने का मन नहीं करता है। वैसा ही जिसका बाप का नौकरी रहे सरकारी, उसका बेटा काहे करेगा दिहाड़ी। अच्छा, यानी हम जिसके बाप का नौकरी रहेगा सरकारी तो दिहाड़ी नहीं करेगा। एक चीज हमको बताओ, कब तक घर परिवार चलेगा? काम नहीं करोगे तो कैसे घर परिवार चलेगा? अरे हम तो इस उम्र में भी हम काम करके आते हैं और घर परिवार हमारे कमाई से चल रहा है। कल होकर हम रिटायर कर जाएंगे तो घर परिवार कैसे चलेगा? कैसे चलेगा घर परिवार? अरे पापा, जब तक आप है तब तक। मतलब जब तक हम है तब तक, और उसके बाद क्या क्या करोगे? सब लाए हैं पापा? क्या हम सब? क्या पूछ रहे हैं? गोभी, सिर्फ गोभी लाए हैं पापा। आपको बोले थे कि शिमला मिर्च ले लीजिएगा, करेला ले लीजिएगा, ये क्या गोभी उठा कर ले आए हैं? गोभी या धनिया पत्ता, ये सब क्या पापा, ये सब क्या लेके आ जाते हो? हाँ, अच्छा, क्या लेकर के आ जाते हो? यानी तुम लोग फरमाइश जो जो करोगे वो हम ला करके देते रहे, तुम लोग खाते रहो, ऐश करते रहो, यही ना? पापा इसमें से कुछ पैसा चाहिए। रखो पैसा। पापा, पैसा रखो। पापा इसमें से कुछ पैसा चाहिए। हम अरे मैच हो रहा है, वही में हमको जाना है अभी। कहाँ जाना है? अरे मैच में जाना है, मैच खेल रहा है ना सब। लौंडा सब फोन किया था, बोला कि आइए ना, आइए ना, एम्पायर बनना है तुमको। एम्पायर बनना है? जी जी। पैसा। यानी काम धंधा छोड़ के तुम एम्पायर बनने के लिए जाओगे? कमाई खटाई ना में बज्जर खस गेलो, अब बाप के रुपया लके जासी छलर बंद करेला। हैं? अरे तुम भी हो ना, सही में कोनो दिमाग के नहीं हो। हाँ? अरे मेरा बाप है, हम नहीं लेंगे बाप से पैसा तो कौन लेगा, दूसरा तीसरा? अरे उसका बेटा हूँ। क्या पापा आ रहे हैं, आ रहे हैं मैच खेल के, इंपायरिंग करके आ रहे हैं, इंपायरिंग जा रहे हैं। समझाती नहीं हो तुम नहीं समझाती हो हैं? अगर बॉल उल लग गया दूसरे टांग में तो भी टांग टेढ़ा हो जाएगा इसका, समझ गई ना? हमरा कथी कहै छथिन? आँय, हम समझाबै नहि छियै? हम नहि कहै छियै कमाइ खटाइ ला? आब ओ कमाइ खटाइ ला नहि चाहै छै तऽ हम एहिमे हमर की गलती छै? सएह कहथिन तऽ। अच्छा छोड़ो। कहलियनि कि हाँ। हिनका जे कहले छलनि फेर लवली लाबे ला, से लेलखिन कि नहि? अरे क्या करेंगे, आते ही जो है सो गुस्सा दिला दिया ना। सब चीज तुम्हारे लिए लाए हैं। लेलखिन? हाँ। हाँ, रुक जाओ, रुक जाओ। लाबथिन। देखो ये फेयर लवली हो गया। हाँ। हाँ, और ये नेल पॉलिश हो गया, और ये हमको बहुत अच्छा लगा, तुम्हारे लिए हम ले लिए हैं। खुश हो ना? हाँ, बहुत खुश छी। कहलियनि कि हाँ। घर में बड़का टा के एलसीडी लागल छै, चलथुन ना ओहे पर बैस के अपना हाँ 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 टीवी हाँ। देखथुन। हाँ हाँ, चलते हैं, चलते हैं। लक्षत्रपुर वाली, लक्षत्रपुर वाली छियै? ओ चारा कटेली की बात? चार फटकाइ छै, खाना नहि बनल छै? नहि, खाना बनि गेल है। भूसा भूसी रहै ने कोनो चीज एकरी पतरी, तऽ ओकरे बीछ कऽ धो दै छियै, बनाबै निकाल निकाल। कहलक कनि हम कामे से आयल छलहुँ हन। कोन काम से? 2 गिलास चाउर पैसा दिअ ने, हम खरीदबै ने तऽ अहाँके दऽ देब। आइये अहाँके कथीके कमी है? आँय, जे अहाँ पैसा उधार मांगे अबै छै? अहाँके तऽ ससुरके बस सरकारी नौकरी, हमारे रुपैआ कमाइए, आ तब पैसा उधार ला अहाँ अगने अगने घूमैत रहै छी। ओ ससुर हमर नहीं है, ओ ससुर छोटकी के है और छोटका के बाप है, हमर सिया के बाप थोड़ी है। नहीं, नाम के लेल ससुर बात रहे, पर हमरा और से कोनो मतलब नहीं लगे, जेना कोन हम घैला के घी हरा देने छियै कि की केने छियै कि लसुर वाली हमरा दुनू प्राणी के देखऽ नहीं चाही, फुटली आँखि नहीं देखो चाहे, पता नहीं हम की कऽ देने छियै। आइये बुढ़बा केहन ये, दूगो बेटा पुतोह के दुनू के नहि देतै पैसा कौड़ी? के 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 कमा एको के गो घर रुपैआ- भरि देतै? यहाँ तक कि मुंह खोल के मांगलिएगा हम आइए, आ से नहीं हमरा देलक। देखी आ तऽ। उल्टे हमरा कहे काला बिल्ली के तरह हमरा रास्ता नहीं काटल कर तू। गे से माय, कहैत गे रहै। माय। तऽ बुढ़ारी में खाली छोटका बेटा पुतोह काज देतै आ बड़का बड़की नहि काज देतै बुढ़बा के? बुढ़बा के अपने ने सोचे के चाही कि दूगो के जलम देले तऽ दुनू के एक रंग करबै। आँय, तऽ से देखऽ तऽ। कहियो ने, कहलो दू ना कनि पैसा हमरा चाउर। लिउ लिउ, लेलकै ये हमरो घरवला खरीद कऽ। कोटावला चाउर हमसब नहीं ने खाइ छियै, इएह अपन अच्छा। खरीद कऽ लैलकै। लिउ लिउ, जाहि दिन होइते दिन हमरा दे जाय। ठीक छै, जहिया होतै ने चाउर खरीद के लेथिन। देखू बेचारा पट्टी वाली, एक दिन एक दिन बुढ़बा के अहें के सहारा होते, अहें सब देखबै, छोटका छोटकी नहीं देखते। बुढ़बा के ना नहीं करे के चाहिए। हाँ। मान के चलियो कमाई है तो सबके ना देखता है। मतार बाप के खातिर बाल बच्चा सब एक रंग रहे, चाहे एकटा रहो या 10टा रहो। 10टा रहो। रहे कि नहीं रहे है? आँय? आ से हमर सासु कनि कनि बुझै छै जे माय के आइए खेसारी के साग यऽ। हाँ ये बहन, 2 कट्ठा में खेसारी अथी बो देले छियै ना, तऽ साग खाय के मन भेल तऽ ओहि में से तोड़ के लिए एली। गे दैया गे दैया, हमरा तऽ शौख लगले रहि गेल। एहि बेर साग पात कहाँ खेलियै? एक दिन खरीद के लौने रहियै पेठिया सँ, से नहि बढ़िया, डाँटे डाँटे भऽ गेलै। हाँ, कहलियै, देखै छियै करसगर करसगर मूरी सब तोड़ के ला के रखने चकले भात। अहाँके खेती यऽ तऽ दऽ दिअ ने हमरा साग, अहाँ तोड़ि के लाबि लेब। साग लेबा? हाँ। अच्छा कोई बात नहीं, लिव लिव, हम तोड़ के लिए अबै के ली। अच्छा ठीक है, अल्लाह ने दऽ जायब डलिया में अहाँके। अच्छा ठीक छै, दे देबै। एहिमे साग सब्जी सब लबै छी तऽ एहिमे रखै छियै के। ठीक छै। हाँ। चलै जा, छी। जा, सवेरे सकाल बना सोना के खा ले। अच्छा ठीक। हाँ। जे दाइ दाइ, मगर बुढ़बा के एना नहि करे के चाही। आय 2 गो बेटा पुतोहु तऽ दुनू के नहि देखती के से बुढ़बा केहन नहि तऽ गंडा, एगो के देखै छै एगो के नहि देखै छै। हमरा जे बुढ़बा भेंट होतै ने तऽ हम बुढ़बा के कहबै सबटा बात, सबटा बात हम बुढ़बा के कहबै। एहनो कहीं भेलैया? ला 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 ला। भाईजी छारो भाईजी। ए, बाजै के ठीक नहि छौ रे। ओ भाई, कथी के अन्ना बाजै बाजै छै रे? किया संस्कार देली रे? कथी तू संस्कार देबे? मारब दुइया थोपी के सोझे मुंह फुला। देखबिही रे आगे के जमाना में तू मुंह लगेबे। आय आय। और भए छै ताहि दुआरे हम कथी रे? कुछ नहि कहै छियौ। पहिले ई बता, करै छै तोरा मना केने छले ने ऊपर का खेत वाला में तोरा गहूम बाउग नहि करे के छौ, आ तैयो तू गहूम बाउग कऽ देली ओहिमे। तऽ बाउग नहि कऽ देबै रे? बसबारा थोड़े भेल छौ से हम छोड़ के करबै? रौ भाई, बंटवारा भेल नहि छै तऽ भेल नहि छै रौ। कतौ भेल छै रे? बाबू अखन हमरा में छै तऽ बंटवारा भऽ गेलै ने रौ। आ तोरा में छौ तऽ कमा के दै छौ से नहि होइ छौ रे? ओ भाई, कमा के हम खिबै छियै तऽ हमरा नहि देतै कमा के तऽ तोरा देतौ कमा के? आब काल्हि आबै तू कमा के। रे भाईजी, नौकरी लिमिट छौ में- तें लिमिट में बाजल कर, लिमिट में। कथी लिमिट में बाजू? लिमिट क्रॉस कर रहल छै। कथी कर देख लिया, कथी? तोरा छोटी धागा सोजा तऽ बजा। ए, एक मिनट बाजि सकै छै से कह दै छियौ। जतबे कहियो तोरा कहने चले निचलका वाला खेती में तोरा गहूम बाउग करे ला, आ तैयो तू जाके ऊपरका वाला खेती में गहूम बाउग कऽ देली। हँ करबै, तू के बदना रे? हम के हाय, बदना? हाय, की ने बुझै छी रे? बदना भेल छौ रे। रे बंटवारा भेल रहे या नहि भेल रहे, बाबू अखन हमरा में छै, जे हम कहबो से करे पड़तौ, नहि करबी तऽ सोझे। से कखनो न मानबौ रे। की बुझै छी रे? आइ के फाड़ि दे देबो रे, राग पर राग फाड़ि दऽ देबो के फाड़ि देबो रे। राग पर राग दऽ के। खुटानी देले रे। खुटानी तू हमरा कथी छी रे? कथी की छी रे? के छी? कथी की छी रे? तू की कहलबही तू हमरा? की कहलबही? की कहलबही तू हमरा रे? तू की कहलबही? ते पाव के लिए जे मोर भेलै से। हम खरियान तोरो खरियान कऽ देबो रे भाई। की बुझि रहल छी तू रे? तू हमरा से फरियेबे रे? तू हमरा से से? फरियेबे? हाय रे जे जे सरकारी वाला रुपैया बाबू कमाइ छै सबटा हमरा दै छै। अखन केस मोकदमा कऽ देबो तऽ 3 छाड़ का भीतर। रे रे रे, केस मोकदमा हम डरै कथी पर केस मुकदमा करबै? हाय कथी पर? भौजी। हाँ। से के किया ने समझाबैत रहै छियै? कथी समझाइए? किया ने समझाबै छियै? कथी? जब अहाँ दुनू प्राणी के कहि देने छलहुँ ओना कऽ के निचलका वाला खेती में यहाँ गहूम बाउग करबै, ऊपरका वाला खेती में के कहलक गहूम बाउग करै लए? तऽ की पड़ता पड़ा छोड़ि देतै तऽ? अरे हमर हिस्सा में का छलै, हम पर पे परात राखितौ। अहाँ के छी ओहिमे कथी के गहूम हिस्सा? करबै? अखन बंटवारा भेल है से हिस्सा कहै छी अहाँ? और ओते ताव किया बतिया छियै? बुढ़बा जते कमा सबटा अपने अपने के धर छी तै बुझै छियै। रखबै रखबै ने, सियानता लगले रहतो गे मम्मी, सियानता लगले रहतो ते ए पूरा के बौआ, कमाई हम। सब दिन के दिन के रंग नहीं रहै है। जते जे लेटा कथी कहै कुर्ता पैजामा पेर के टोपी पेर के जे अहाँ नेता बनल फिरल छी, सब दिन एक रंग के दिन नहीं रहै। ए, सब दिन हमर एके दिन दन दन करैत रहते, बम बम रे करैत सरबा, रहते। लिखले छ कि नहि लिखले छ तऽ से नहि नहि तऽ गारि देखै छी फाड़ि देबो रे। फट्टा हम निकालबो। की बुझै छी रे? फाड़े लगबो तू एतो आबि के, तू एतो आबि के बजबे रे। दुनू प्राणी के हम चरसा रहल। मुंह सम्हार के बात करू कह दै छी ओ हम। भाई, सिया के समझाबे ने। कथी रे? हम अहाँके की कहलियै? ऐसे कहै छियै मुंह फाड़ि दुनू प्राणी के मुंह फाड़ि देबा। तो सिया किया हमरा से मुंह लगबै? बड़का नेता बनल आयल हन, नेता आ ई बनल। पुरना घेरारी की छोड़ देलियो तू सब अथी भऽ गेली बड़का तऽ अथी। कथी करबै तऽ? कथी करबै? इहो लऽ लेबै? अत से भगा देबै हमरा आरके? हैं? से आबो अगर हमर बस चलतो तऽ अतौ से भगा तोरा देबै। तोरा तऽ किछो नहि चलै फरतौ है, रे भाई। ट्रक तोरा चलै दे। है के। कैला मुंह लगा लै छी अहाँ? कैला मुंह लगा लै तऽ छी? केना ने हम मुँह लगा लू? अरे बाप रे, हाथ है माथा पर में कूदे है, सीधा सीधा कूदे है। ए बुझे हमरा से बड़का बाबू कोई हेबे नहीं है। कूद बुआ कूद, जते कूदे के तते कूद ले। देखबो आगे के दिन में हम हूँ केना सब दिन तोहर या सही भी रहे हो से। बाबूजी छथिन ये। गे माय गे माय, केहन पमा पुरबा लिया बुढ़बा के दैया के दैया, एकटा गो कमर में सुति कऽ केना मोबाइल देखै छै। आँय, जेना बुझै छै साँय बहुत सुतल छै। यै बाबूजी, यै बाबूजी। कौन? हम छियै ने छत्तरपुर वाली सोआ आयत आँय अतऽ घर द्वार बना कऽ छोटका छोटकी के लिअ आ बड़का बड़की के पुरना घर में छोड़ि देलकै जे ई रास लीला करब कमर में घुसि घुसि कऽ आँय इहो कहीं करदानी भेलैया आँय। के नक्षत्रपुर वाली? हाँ है है काका, हिनका कह, लाज की बात? शरम नहि होइ छनि आँय? बेटी पुतोह के संगे एना सुतल रहै छथिन से आँय? गाँव घरके लोक सब सुतल तऽ एक लोहा थूके नहि धरतन आँय? इहो कोई छिच्छा भेलैया? पुतोह हन कि कनिया हन हिनकर से ओना घुसिया कऽ सुतल छथिन आ मोबाइल देखै छथिन आँय? देखक, ई हमरा जे छै ने शुरुएसँ छै, बुझलक ने? हमरा सबमे तालमेल बनल छै, ओहिके लेल तू चिन्ता नहि कर, बुझलक ने? हाँ, छोटका बेटा पुतोह से खून तालमेल मिलल छनि आ बड़का बड़की से तऽ तालमेल नहि हिनका मिलल छनि। केहन हो गेलखिन आँय? दूगो बेटा जे तऽ दुनूके एक रंग ने देखथिन कि दू रंग के करथिन आँय? नौकरी चाकरी जे हिनका लागल छै, दू पैसा जे कमाइ छथिन तऽ दुनूके एक रंग ने बाँटि कऽ देथिन कि एगो के दै छथिन बोरे के बोरे आ एगो के नूनो पराफत कऽ देने छथिन? है हमारा मर्जी, हम कमाएंगे, किसको देंगे नहीं देंगे हैं? उसका फैसला तुम करोगी, तुम करोगी हैं? देखथिन काका, हम नीके बात हिनका समझाबै छियै, खराब बात नहि कहै छियै। अरे जे जमीन जथा रहै छै बाप महतारी के, जे पैसा कौड़ी रहै छै, दुनू बेटा के हक हिस्सा नहि रहै छै कि एके गो के तऽ नहि रहै है? हमको उससे कोनो लेना देना नहीं है, समझ गई ना? हम उसको अलग कर दिए हैं, वो मेरा कोई नहीं है, कोई नहीं है, जो है मेरा हाँ यही है। के बात कहै छियन, माय बाप के लिए सब बच्चा एक रंग होइ छै, दू रंग के नहि होइ छै आँय? कमाइ खटाइ छथिन तऽ सबके एक रंग से नहि देखथिन आँय? आइ कमाइ खटाइ छथिन तऽ छोटका बेटा पुतोह के दै छथिन तऽ हिनका देख रेख करै छै आ काल्हि जाकऽ देही समांगी गिर जेतन तऽ की छोटके बेटा पुतोह करतन, बड़का बेटा पुतोह नहि करतन? गाँव के लोक ओकरा नहि कहतै करे ला ए, आँय? ऐसा कभी नहीं होगा, समझ गई ना? जिसको कमा के देते हैं वो सब दिन देखेगा, आ अगर नहीं देखेगा तो उस दिन देखा जाएगा, समझ गए ना? अच्छा, और कोई काम से आई हो? नहीं, हमरा इहे बात कहे के छलै, कोनो काम हाँ तो केला कह दिए ना, जाओ। चलै छियै। नीक बात कहले तऽ हिनका तेख लगलैया आँय, एक ने एक दिन पछततै ई बुढ़बा। हाँ कहलहुँ हाँ। आइ बाजारो जेबै ने सब्जी आर लाबै लए? तऽ जेबै ने केना बाजार? से हाँ तऽ जते सवेरे से काज में तते बढ़िया फ्रेश। फेर पेठियो पर जाइके छै सवेरे। हाँ। आँय? तऽ जल्दी लऽ कऽ अयबै तब तऽ पेठिया लगेबै आँय। अच्छा चलू, एगो बात कहूँ? कथी यौ? ई साग के देलक? ई साग? हाँ। नक्षत्रपुर वाली ओ खेसारी बाग के नहीं कहाँ दू कट्ठा में, हमरा बड़ा नीक लगत रहे खेसारी के साग, ताहि दुआरे ले लिए हन ओकरे से। ओ। चलू बढ़िया बात। आइ राति में बनेबै खेसारी के साग, लवका चर के भात ए, आ मार खाय में देबै साग में। खाय में बड़ नीक लागै छै मगर आ ऊपर से गरगर मिरचाई तेर कटला। देब हरियरका वाला के। तऽ खाउ अहाँ, सब्जी लाबऽ जेबै ने से बोरा लेने अबै छी किया? ठीक छै, नहि ने बोरा। हाँ हैया रखने छी ओरिया कऽ, ओरिया कऽ जे नहि रखबै तऽ हम बौआइ लए जेबै। हाँ भऽ गेलै। जाओ, सवेर से कल आयब। ठीक इन्हीं छै। के टाइम लगा देबै। केना ने सवेरे सकाल एबै? जते सवेरे एबै तब ने सवेरे जेबो करबै पटिया पर। ठीक छै, जाओ। भगवान भगवती करे कि एनाहिते हमर घरवला के सब दिन रोजी रोजगार लागल रहे। अरे बाप रे बाप, कोई बचावा हो, कोई बचावा। गया गया, ओहि मोटरसाइकिल वाला के दिख रहे है ते चलवा नहीं देखल के आ धक्का मार के चल गेलक, पैर तोड़ देलक। गया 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 गया, अरे बाप रे बाप। जा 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 काका। के छै रे? अरे हम मंगरुआ। की भेलौ? बड़ खून तून बह रहल है। अरे टांग तोड़ देलको रे बौआ। हुनका के हो? रे रे, एकटा मोटरसाइकिल वाला एलो आ धक्का मार के चल गेलो। मोटरसाइकिल से धक्का मार के निकल गेला हो? अरे की करे ला इधर आयल छलहा तू हो? अरे बौआ, देखो झाड़ा का गेला। फिरे, झाड़ा फिरे ला आयल छलो गे मागे मागे। झाड़ा फिरेला? मारबै हो, तोरा घर में तो अपने शौचालय बनेन छा त तू फेर बाहर मेला झाड़ा फिरेला से किया हो? रे बौआ, एक दिन जे छै ने घर में जे पैखाना छै ताहिके बाहरे में जे छै से हगा गेलै, से पुतहु हमर ओहि दिन से ताला मारि कऽ रखै छै, नहि जा दैया। अरे ओहि बाय, बाहर में कनी हगि देलहा ताहि दुआरे बाथरूमे में ताला मारि देलहा। हँ। बुझा। कहै घर छै देने कि चलिया। हँ, कनि घर लऽ चलै बाबू। उठा। कनि घर लऽ चल। उठा ना। नहि हेतै, नहि हेतै उठल। नहि होता? नहि, नहि। अरे बाप, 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 बाप। की भेलै? टूटि गेला साफ टांग टूटि गेला? हँ, एकदम टूटल छलै बाबू। बुझा बुझा, कहलिया केकरा लंग लऽ जइया, छोटका छोटकी लंग कि बड़का बड़की लंग? आ छोटके छोटकी लग लऽ चल रे छोटका बाबू। छोटकी लंग। हँ। चल चल। बाप रे बाप, बुझा जब रास्ता पेरा पे आयल छला तऽ सम्हरि के ना चले के चाही हैं बुझा तऽ मंगनी में डाँड़ हाथ तोड़बा लेला तो बाप रे बाप। चल, दऽ आबै छी। गई मैं गई मैं गई ये बुढ़वा बुढ़ौरा कहाँ चला गया है? हाँ, घर में नजर नहीं आ रहा है। बताओ तो, बाथरूम में साया सारी बलाज है धोने के पड़ा हुआ है और सो काम के डर से घर से निकल जाता है, निकल जाता है। खाली घर पर आए उसके बाद हम उसको बताते हैं। आप क्या बताइएगा इनको, या ऊपर वाला खुद ही बता दिया। उतर उतर, आराम से आराम से आराम से आराम से। अरे टांग में क्या हो गया पापा को? अरे टांग में एक्सीडेंट हो गया है, मोटरसाइकिल वाला ठोक के निकल गया इसको। हाँ चुनालाल कहाँ है? चुनालाल को बोला, चुनालाल को बोला हमको हॉस्पिटल ले चलेगा, हाँ, इलाज अरे करवाएगा। हॉस्पिटल जाने का क्या जरूरत है, मैं मोम लेकर आती हूँ, लगा ए, देती हूँ। मुंह से छूटेगा, ए, ये हड्डी टूट गया है तो मुंह से होगा। हमको हॉस्पिटल ले जाएगा, एक्सरे कराएगा, बैंडेज पट्टी सही कराएगा। बात कहे यार काका, सही बात कहे। काहे चुना मुंह लोग लगाती हूँ। की बात, की बात है? कहलो कि हाँ। हॉस्पिटल जे लऽ के जेबै तऽ कते पाइ कौड़ी खर्चा होतै? हॉस्पिटल? हाँ? देखियो पैसा कौड़ी के तो बातें छोड़ दियो, अगर टांग में अगर स्टील वगैरह लगते तो 1.5-2 लाख रुपया खर्चा भऽ जेतै, अगर नॉर्मल होते तो 20-25 हजार रुपया लागि सकैया। हाँ एतबा ने है, अहाँके देखरेख सेहो करे पड़त, 6 महीना तक कहीं एकर रेस्टो लिख सकैया। ओह my God, ये बूढ़ा 6 महीना बिस्तर पर पड़ेगा तो इसका हगनी मुतनी सब हम ही को करना पड़ेगा और पैसा सो खर्चा होगा। मुझे ये सब उलझन में नहीं फंसना है। अरे के बोले, सोचे छी? मंगलुआ बुआ, हाँ। आपके भाई जी को बुला कर लाते हैं। अच्छा ठीक है, बुला के ले, बुला के लाइए, बुला के लाइए। आइयो, अहाँ हियां पर गुमती मार के मोबाइल चला रहल छियै, ओ तो बाबू के टांग टूट गेल, अखन जाके देखलियै अहाँ? हमको सब पता है कि बाबू के टांग टूट गया है, क्या करें वहाँ पे? हैं? वहाँ पे जाके क्या करेंगे? बुढ़वा के ले जाएंगे हॉस्पिटल, 1.5-2 लाख 2.5 लाख रुपया लगाएंगे। हैं? तो आपके कहने का क्या मतलब है कि बूढ़ा को इसी हालत में छोड़ दीजिएगा? छोड़ दो बुढ़वा के, छोड़ दो। अरे जाओगे तो उसके खर्च, पैर के प्लास्टर करवाने में या स्टील लगवाने में 2-2.5 लाख रुपया खर्चा होगा। हाँ तो खर्चा होबे करेगा। और ऊपर से 6 महीना 6 महीना साल भर बेड रेस्ट लिखेगा डॉक्टर, और उसका हगनी मुतनी सबटा करना पड़ेगा। इसलिए बुढ़वा का बाहर में छोड़ दो, गुप्ती मार के घर में बैठ जाओ आराम से, कुंडी लगाओ के बारे में। अच्छा ठीक है, लगाओ। कुंडी लगा देती हूँ। बोले कि दोनों प्राणी सो जाते हैं चुपचाप से गुप्ती मार के। गुप्ती मार के। अरे मगलवा क्या हुआ? अरे हमारा बेटा पुतोह को बुला के लाओ रे। आबै छी, आबै छा काका, कैला चिकरि रहल छा कुत्ता के तरह? आँय की भेला हो? हमारा बेटा पुतोह आ रहा है। बाप के अलुआ आ रहल है ना, कते देर से केबाड़ी के पीट रहल छलियै, एको बार खोलल का नहि। की केलका दुनू प्राणी मिल के गुबदी मारि लेलका हन, आ छिटकिली लगा लेलका अंदर से। ला। गेट बंद कर। हाँ गेट बंद कर लेलका। साला जेकरा भरि जिंदगी भरि कमा खटा के देला बा देखा दुनू प्राणी गुबदी मारि देलका। हैं कहलिया अब की करबा, कहाँ जेबा? छोटका बड़का बड़की लंग लऽ चलिया? बड़का बड़की के पास? हाँ। अरे बड़का बड़की के पास कैसे ले जाओगे? जिंदगी भर तो कमा कमा करके हम ही दोनों को दिया है। उसको तो हम सब दिन जो है सो बेइज्जती करते रहे, दूध काटते रहे। उसके पास जाएंगे तो हमको झाड़ू ले करके लो मारेगा। एहि दुआरे कक्का कहै छिया, कतौ कमाइ खटाइ छलहा तऽ 2 गो रुपैआ जोगता के रखता रहा, बेर विपत में तऽ काम एता रहा हो। आँय अखन जान ला झकि रहल छा, दुनू प्राणी देखबे केना गुबदी मारि देलका, दऽ रहल है एको गो रुपैआ? आँय एक काम कर, कोन मुँह लऽ के जेबहा ओतऽ? क्या करेगा बेटा, बेटा है न मेरा, कहीं इलाज करा देगा। ठीक है, हम लऽ जाइ छिया, कहीं इलाज बारी करा देता बड़का बड़की तब चला, नहीं तो हम तो मर जाएगा रे। मर जाएगा। ओहि टाइम में नहीं सोचे छल। हाँ आँय पैसा देत बेर में कि के देख रेख करत नहीं करत। आँय अभी जानला झपै छ तब देखा दुनू प्राणी घर बंद कऽ लेलका। चला पहुँचा। बड़ा थकान भऽ जाए ना, ये पैरे पैरे थकान चल से चल देह हाथ खूब दुखा लगै छै। तऽ एते भारी माथा पर हरदम उठेने रहै छियै। नाइन अहें छियै से हमरा सेवा करै छियै एते। केना नहि करबै? ए चौरापट्टी वाली छियै। ए भौजी बुझियौ दुनू प्राणी एते छियै, कहली दूरा पे एक गोरा बैठल है, चलियो ना बुला रहल है। के बैसल छै हमरा आरके? चल हाँ ना देख लिहा। हाँ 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 दुनू को बजबै बजबै। छै? आउ आइयो आइयो ना, आइयो ना, आउ ना। अबियो तऽ यौ। आब एहन कोनो बात नहि छै, आउ। अहाँ के छै बौआ जी, अहाँ बजबै लए आयल छियै? आउ, आउ देख लिहा। बाबूजी के माय के कपार तपार फुट गेल छै। हाँ तऽ बाबूजी छै। भगवान, पैर देखियौ ने यौ। पाँव डैमेज भऽ गेलै कक्का के टूटि के। बाप रे बाप। हाँ, एगो मोटरसाइकिल वाला धक्का मार के निकलि गेलै। मोटरसाइकिल वाला एक्सीडेंट कऽ के निकल गेलै? हाँ भौजी। हो दैबा, हो दैबा। जेहन केलकै तेहन पेलकै आब। लेकिन एगो बात। हाँ। आ तऽ हिनका किया लऽ के एलियै? से बेटा किया? पुतोह के दीदी ने इलाज करेतै? कोन बेटा पुतोह के कहै छियै भौजी? कोन बेटा पुतोह? छोटका छोटकी के? अरे गेल छलियै अहाँ से पहिले ओकरे दरवाजा पे, लेकिन की केलकै मालूम है? दुनू प्राणी घर में गुबदी मार देलकै, छिटकिली लगा लेलकै अंदर से। केतनो दरवाजा पिटलियै नहीं से नहीं उठलै। हाँ, पाई के नाम सुनते मात्र गुबदी मार देलकै। बड़ा दै छलनि कमा कऽ बेटा पुतोह। हाय रे हमर छोटका बेटा पुतोह, हाय रे हमर छोटका बेटा पुतोह। हम तऽ कहना काली बिल्ली छियै ने, हमर मुँह देखला से कहना सबके दिन खराब भऽ जाइ छै। आँय, अब आ देखथिन लास्ट में जाके हमरे आसरा अयलन। आँय, हमरे दूरी पर एलखिन। कहाँ केलकन अमीर? हा अमीर ही धन कहाँ धन की कहाँ केलकन? आँय, ताहि दुआरे कहै बाबूजी, बाल बच्चा में भेदभाव कखनो नहि करे के चाही, कखनो नहि। भौजी, आब की करबै? करबै की? आँय? जेहन ई भऽ गेलखिन ओहने हमहूँ भऽ जायब। एक काम करू। हाँ। बौआ, अहाँ सब कनि 5 मिनट ओतऽ रुकू। भौजी, हम आबै हमरा छी। पास टाइम नहीं है, कन भैया अपन रुकते, हम चले छी कनी। अच्छा, तऽ ई बाबू छै, केना हम छोड़ि देबै बाबू? जाइ छी ने, कनि चौक पर से एगो रिक्शा पठा देब। अच्छा ठीक, हम पठा देब रिक्शा। हाँ, जाउ तऽ। भेजवाइए देब। हाँ, लऽ कऽ जेबै, हॉस्पिटल लऽ कऽ जेबै। फेर जेतै तऽ फेर बाद में अहाँके बदनामी होत। भौजी, चलै छी, हम भेजवा देब। ठीक? जल्दी भेजवा देब। ठीक, कनि ठीक। कनि 2 मिनट बैठबो तऽ हम आबै छी। ठीक छै, ठीक छै, जल्दी आउ। आबै छी। कतऽ जाइ छै से? आबै छी ने हम। बाबू, आब पता चलै छ ने, आँय, की कर्म करै छलह आ की फल मिलै छ से। कमा कमा ककरा दै छलह? छोटका के तऽ खूब दै छलह। आँय, की केलक? आ ठोकरा के भगा देलक। आँय, आब हमरे आशा भेलऽ ने? आँय, जकरा मानदान खूब करै छलह आ से तोरा भगा देलक छोटका तोहर बेटा। आँय, हमरा लग फेर एलह तू हमरे लग। हमरा तू ठोकरे ने छलह कि नहि ठोकरे ने छलह? आँय, आ से आशा हमही करै छियै सब चीज आब तोरा। बौआ, ठीके कहै छै लोक सब, कहै छल तऽ ककरो बातके नहि मानलियै, नहि मानलियै। आइ तोरे आशा हमरा पड़ि गेलै रे बाप। जेहन कर्म करब आ तेहन फल पाबै छ। आँय, की बात चोरा पट्टी वाली, कोन जरूरी पड़ि गेल पाई के से? कहलहुँ तऽ हमर बुढ़बा के एक्सीडेंट भऽ गेल है, टांग हाथ पूरा टूटि गेल है, कपार से फूटल छै, ताहि दुआरे। तऽ बुढ़बा के जे टांग हाथ टूटि गेल है, पैर हाथ फूटि गेल है, तऽ छोटका बेटा पुतहु नहि आब इलाज करबै है से? कमा कमा के तऽ पूरा जिंदगी ओकरे देलकै, अहाँ कला होकर पी लै छी। हम गेल तऽ छलै ओकरे लग। हाँ। लेकिन दुनू पुछबो नहि केलकै, घर बंद कर लेलकै आ घर में जाके दुनू प्राणी गुब्दी मारि देलकै। गे माय, गे माय। कहलहुँ। अहाँ जे कहलियै कनिया सबटा बात, तऽ हम गेलियै बुढ़बा के कहै ला, तऽ बुढ़बा हमरा की कहे, अरे जाओ जाओ, मेरा घर के मैटर में तुम काहे बोलती हो? लेकिन कहै नहि छै, जे जेहन कर्म करे है ना ओहने फल पाबै है। जे बुढ़बा कर्म करै छलखिन हँ ओहने फल पा लेलकै। ई लिअ कानमे का और मंगलसूत्र, ई पैसा ई राखि लिअ आ हमरा कम से कम 10,000 रुपया सम्हारि दिअ। ये कनिया हे, हमर घर ला पारी बेचलकै छलै जे भैंसी खरीद कऽ लबै, ओहे पैसा रखल है घर में। आ हमरा पास होत ने तऽ हम अहाँके दऽ देब, नहि होतै नहिरा से मंगा कऽ हम अहाँके दऽ देब, लेकिन अखन सम्हारि दिअ हमरा। ठीक। हे भगवान भगवती, अगर सही समय पे इलाज नहीं करबेबै तऽ कुछ भी भऽ सकै है। सर के चोट खतरनाक भऽ सकै है, ऊपर से पैर टूटल छै हुनकर, बहुत जल्दी इलाज करबऽ पड़तै। केहन जुग जमाना चलेलै, पूरा जिंदगी जे कमा कऽ देलकै छोटका बेटा पुतोह के से नहि काम एलै। फेर अहें काम देलियै ने बुढ़बा के, कहलियै दिया दी। चलो काका, हम बुढ़बा के देख लै छी केना खानी के। आउ ने। चलो चलो। तू कथी लए बाबू घबराइ छ? आबै छ हमर परिवार आ तोरा लऽ जेबो हम देखबै लए। छोड़बो केना हो? तू जन्म देने छ एक लेखे, हमरा केना छोड़ल जेतै? जेना छोटका के भेलै छोड़ल, तेना हम नहि छियौ। आ दै छलक भरि जिनगी ओकरे कमा कमा के, अखन ठोकिया देलकौ ने। बौआ, मगर तोरा हम छोड़बो नहि, जते कनिया पाइ लागै। कतऽ गेलौ ये? नहि जा, नहि की जा, हाल छै? नहि। तखन से तते किचियाइ छै से नहि छै। कनिया। बाबूजी, घबराथी ने, हम पाइ लऽ एलियै, हिनका लऽ कऽ चलल छै हॉस्पिटल चलल लेकिन बाबूजी देखलखिन। अते रुपैआ कतऽसँ अनलह? तोरा लग तऽ रुपैआ नहि हेतऽ। बात एहन छै कि अपन मंगलसूत्र और कानमे का भरना धऽ देलियै यऽ। हमरा इलाज के लेल तो अपन मंगलसूत्र गिरवी राखि देलक, बेच देलक? हाँ बाबूजी, भरना राखि कऽ। अरे मंगलसूत्र और कानमे का तऽ फेरो हमरा चलि एतै, घर वाला कमेतै तऽ 4 गो खरीदबै, लेकिन अगर हिनका कुछ भऽ जेतन तऽ की जीवन में दोबारा हमरा ससुर फेर मिलतै? देखलखिन कते बेटा पुतहु हिनका ला सोचै छै, ई सोचलखिन आइ बड़का बेटा पुतहु ला पूरा जिंदगी कमा कमा के छोटका छोटकी के देलकै। आय आ आइ जे तबियत खराब भेलन, गोड़ हाथ टूटि गेलन हन, तऽ एको गो रुपया देलकन छोटका छोटकी? आय फेर बड़का बड़की ने काज एलै। ने बड़का बड़की सिर भार उठा लिया बुढ़बा के, हैं अपना इलाज कराएगा, जैसे इलाज कराओ लेकिन इलाज करवाने दो, बुढ़बा ठीक हो जाएगा तकर बाद देखा जाएगा। कहलिए आइयो आय। आप पप्पा अपना सबके कमा खटा के नहीं देते? अरे पागल हो तुम, पागल हो, खाली बुढ़वा के पैर ठीक हो जाएगा ना तकर बाद देखना पोल्हा के चुचकार के अपना सब ले जाएंगे अपना घर पे, आ तकर बाद फिर बुढ़वा कमा कमा के अपने सबके देखा। ए दिया दिन रिक्शा पर बैठा दै छी। बहुत दर्द हो रहा है। घबराथिन नहि, इलाज बारी भऽ जेतनि ना तऽ ठीक भऽ जेथिन। ओ देखियौ कनी, राजा और रानी जमीन पर उतर गेल छै। माय के माय, अरे भाई की है ना? लाई गाड़ी में कते अथी अखन सजा के जालू। चलो ना, चलो ना, चलो ना, क्या करते हो यार? चलिए तो बहु क्यों छे में ए! शरम नहीं अबैया? आय जे बाप जीवन भर कमा कमा के अहाँ के देल, हाय रे हमर बेटा पुतौ, छोटका बेटा पुतौ, आ से बेटा आय इलाज बड़ नहीं करवा दैये। केहन छी? आँख में कनिको पानि नहि, जन्मदाता है अहाँ के। अरे मान लियौ दोसर घर के छै, आ दोसर घर के की अहाँ के कनिया तेहन यऽ ना कि भेला झिका ये यहाँ दूर के नहीं हमरा सबसे ये बुढ़वा के कथी कहू, ओहि दिन जे गेलियै कहे रहा तऽ बाप रे कमर तर में घुसल आ मोबाइल देखैत रहै। अहाँ छियै खाली नाम के सिया, काम के सिया तऽ बुढ़वा छलै हन, कहै के नहि चाही लेकिन आय, क्या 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 बात बोलते सही हो? कहै छी, क्या बात बोलते हो? सही कहै छी हम। आँय? रे, ई तऽ माता के पिता बात भऽ है? कऽ और एक तरफा भऽ जेतै बिना कुछ लोभे के। इएह सब होइ छै रे। आँय? बिना कुछ लोभे के। बाबू का हम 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 इतना हम- दिन हम खिलाए से इतना दिन खिलाए दे लियो, आब ही। अरे एगो हम ही बेटा पुतोह हैं, आप लोग नहीं हैं बेटा पुतोह। अरे सरवा छियै नहि तऽ लऽ कऽ नहि इलाज करबै, देखै आइ छियै। किया ले बजबे हैं? मौगी शौचालय में ताला मारि देलको, लोटा लऽ कऽ गाछी बिरछी जाइ छलहुँ हैं? खाना पीना बंद कऽ देलको, कमा कमा के जिंदगी बंद देलियो। आइ हम जे देख खसल तऽ सब केबाड़ ठोकि के सरवा सुति रहल है, हैं? आइ हमरा आइ खुजि गेलो आ कि ककरो अगर 2 गो रही या 4 गो संतान रहे, सबके एक नजर से देखऽ के चाही। दू नियत जे करतै तऽ भगवान ओकरा फल देबे करतै, जे आइ फल हमरा देलक। एकदम सही बात कहलखिन। की सब्सक्राइबर बाबू, सही बात ना? आँय? अरे my बाप के अगर 2 गो संतान छै तऽ दुनू के एक समान मानतै ना, कि केकरो घी में डूबेतै केकरो आगि लगे झरकेतै तेहनो चलतै? आँय, एहन कखनो नहि करे के चाही। अरे माँ बाप के खातिर सब संतान बराबर होइ छै, तऽ सबके एक रंग के मनवा के चाही। अगर नहि वएह दुनेती जे करतै, दोगलपनी वाला काज करतै, तऽ बाद में जाके इएह होतै जे कि हमरा घर में भेलैया, देखलियै नहि? हँ, जकरा सब दिन मानदान केलकै तकरा से दूध काटि कऽ भगा देलकै, आ जकरा सब दिन दूध काटलकै वएह जाके रास्ता में अपन भेलैया। ताहि दुआरे कहै छी गलती मायो बाप के होइ छै, हमेशा बाले बच्चा के नहि।